प्रणाम सब गोटेके। हम अंजू मिश्रा आइ अहाँ सबके बीच एकटा छठि पूजाके कथा लऽ कऽ उपस्थित छी। आशा करै छी अहाँ सबके नीक लागत। तऽ चलू सब गोटा सुनै जाइ जाउ। एक गाँवमे एकटा साउस आओर पुतोहु रहै छलखिन। ओ अपन गरीब छलथि, कोनो तरहे दिन कटै छलथि। छठि पूजा लग आयल रहै तो साउस जे छलखिन से पुतोहुसँ कहलखिन जे जो खेतमे जे कुसियार छौ लागल से तोड़ि कऽ नेने आ। ओ पुतोहु जे छै से अपन गेलखिन खेत पर आओर कुसियार तोड़ि कऽ आनलखिन। कुसियार तोड़ि कऽ अपनो लेल रखलखिन आओर ओतऽ जे लोकसभ रहनि सेहो सभ माँगऽ लगलनि तऽ हुनको सभके छै से कहलखिन हमरो कनि दिअ, हमहूँ जे छै से छठि पूजा करब। तऽ छठिके नामपर छै से नहि कहनाइ हुनका ठीक नहि लगलनि। ओ जे छै से हुनका तोड़ि तोड़ि कऽ जे छै से देबऽ लगलखिन। ई सब देखके राणा माय बड्ड खुश भेलखिन। ओ अपन भेष बदलि के बूढ़ीके रूपमे जाँच करैके लेल एलखिन आओर कहलखिन जे हे कनिया, हमरा माथमे बड्ड ढील कटैए, से कनि ताकि दिअ। ओ कहलखिन जे ठीक छै, हम ताकि दै छी, अहाँ बैसू। ओ जे बूढ़ी ओतऽ बैसलखिन आ कनिया ढील ताकऽ लगलखिन तऽ देखै छथिन जे सौंसे माथमे हुनका आँखि आँखि रहनि। ओ समझि गेलखिन जे ई साधारण बूढ़ी नहि छी, ई कोनो जरूर भगवानके रूपमे हमरा दर्शन देलथि हँ। ओ जे छै से अपन ताकऽ लगलखिन ढील। तऽ ओ बूढ़ी जे छलखिन भेष बदलि कऽ जे भगवत राणा माइ आयल रहथिन से पुछलखिन जे हम केहन लगै छी? तऽ कहलखिन अहाँ तऽ बड्ड सुन्दर लागै छी, बड्ड नीक लगै छी। तहन ओ बूढ़ी फेर पूछै छथिन जे माँग की लेमे, पियर लेमे कि उज्जर? तहन ओ पुतहु बजलखिन जे हम तऽ पियर लेब, हम पियर लेब। ओतबेमे हुनका पूरा देहमे सोना से लादि गेलनि, पूरा अंग अंगमे सोनाके गहना, चाँदीके पएरमे पायल, बिछुआ जतेक जे होइ छै सोना चाँदी भरि गेलनि। ओ देखिके पुतहु बड्ड खुश भेलखिन आओर मने मन सोचऽ लगलखिन जे एना जे हमरा साउस देखत ओ तऽ हमरा बहुत गारिओ पढ़त, कलङ्को जोड़त, तऽ आब हम घर केना जायब? ओ पुतहु जे छै से अपन राणा मायके कहलखिन जे हम तऽ एतेक हमरा पियरसँ लादि देलहुँ हँ से तऽ हम बड्ड खुश छी, लेकिन हम घर जायब तऽ साउस तऽ हमरा तऽ बड्ड लड़ती। तऽ कहलखिन ठीक छै, तू जो ने। ओ घर गेलथि तऽ साउस बहुत झगड़ा करऽ लगलखिन, बहुत गारि देबऽ लगलखिन, कलङ्क जोड़ऽ लगलखिन। तहन ओ पुतोहु कहलखिन जे अहाँ हमरा गारि नहि पढ़ू, कलङ्क नहि लगाउ, छठि परमे श्री राणा माय देलखिन हँ। ई सुनि कऽ साउसो गेलखिन ओहिठाम। पुतोहुके जे राणा माय दर्शन देने छलखिन, साउसके तामससँ जल जल करैत देखलखिन राणा माय। ओ फेर बूढ़ीके रूप धऽ कऽ साउस लगमे एलखिन आओर पुछलखिन जे अहाँके की भेल, अहाँ किया एतेक तामसमे छी, किया गारि बजै छी, की भेल? ओ बूढ़ी कहलखिन जे खेतमे सौंसे कुसियार छलए से पुतोहु सबके बाँटि देलक। कहलै छठि पूजा छै, जो तोड़ि कऽ नेने आ। से अपना लए एक रत्ती तोड़ि कऽ लऽ गेल आ सौंसे खेत कुसियार सबके बाँटि देलक, ताहि दुआरेसँ हम तमसायल छियै। ताहिपर राणा माय बूढ़ीके रूपमे जे छलखिन से कहलखिन साउससँ जे हमरा माथमे बड्ड ढील कटैए, से कनि अहाँ ताकि देब? तऽ ओ कहलखिन ठीक छै, हम ताकि दै छी। ओ जे ताकऽ लगलखिन तऽ देखै छथिन सौँसे माथमे आँखि आँखि रहनि। ओ बूढ़ी डरि गेलखिन। हुनकोसँ पुछलखिन जे हम केहन लगै छी? तऽ बूढ़ी कहलखिन जे नहि, अहाँ एक रत्ती नीक नहि लगै छी, हमरा तऽ डर लगैए, अहाँके माथमे तऽ सौँसे आँखि आँखि यए। ओ जे राणा माय बड्ड दुखी भऽ गेलखिन। कहलखिन ठीक छै, तू की लेमह, उज्जर लेमह कि पियर? तऽ बूढ़ी तऽ तमसायले रहथि आ हुनकरमे छै से जिहुआ परमे छै से राणा माय बैसि गेलखिन विपरीत बुद्धि तामसवला। तऽ ओ जे छै से तामसमे उज्जरेवला माँगि लेलखिन, उज्जर मङ्गलखिन। पूरा देहमे चर्क फूटि गेलनि, सौँसे देह उज्जर भऽ गेलनि। ई देखि कऽ साउस हाय हाय कऽ कऽ खूब कानऽ लगलथि जे हमरा पुतोहुके एतेक सोना चाँदीके गहना देलहुँ आओर हमरा देह पूरा उज्जर कऽ देलहुँ। तही पर राणा माय प्रत्यक्ष दर्शन देलखिन। सात घोड़ावाला रथ पर चढ़ल सूर्य भगवान मन्द मन्द मुस्कुराइत बजलाह जे अहाँके पुतोहुके भक्ति देखिके हुनका जीभ पर हम बैसि रहलहुँ आर ओ पीयर मंगलथि तऽ हुनका सोना चाँदी भऽ गेलनि। अहाँ मोनमे लोभ केलहुँ जे पुतोहुके सोना चाँदी भेटत तऽ हमरो भेटत, ओहिपर तामस जे हमरा सँ उज्जर मांगि लेलहुँ। इएह कारण अछि जे अहाँके एहि दुआरे देह उज्जर भऽ गेल। जे एहि कथामे इएह अछि जे जेना पुतोहुके भेलनि तहिना सभके होइन, जेना साउसके भेलनि तहिना किनको नहि होइन। तेँ कहै छै जे मनुष्यके लोभ नहि करक चाही आओर क्रोध नहि करक चाही। लोभ आओर ई क्रोध दुनू पतनके ओर लऽ जाइ छै। ताहि दुआरेसँ जखन कोनो एहन स्थिति आबय तऽ एकदम गम्भीर भऽ जाइ, मनके शान्त करी आओर सदा ईमानदारीसँ रही। तऽ कथामे इएह अछि जे जेना पुतोहुके भेलनि तहिना सभके होइन, जेना साउसके भेलनि तहिना किनको नहि होइन। तऽ इएह छल कथा। फेर मिलै छी अगिला नया वीडियो लऽ के। ताबत तक जय मिथिला, जय मैथिली।